ये दिल में बसलो अहाँ धड़कन में बसा लिया अहाँ रानी छी हमर अहाँ रानी छी हमर ये राजा बना लिया मोन होइए अहाँके हम देखते रही। कते देरसँ हम इंतजार करै छियै, अभी तक नहि एलै। पता नहि कतऽ रहि गेलै कतऽ नहि। हमरा बुझाइए शायद कोइ देखऽ नहि तऽ लेलकै हन, ताहि दुआरे जन चोरी छुपी आबै छै ने, तेँ टाइम शायद लागि गेलै। कोइ बात नहि, कनि काल आओर देखै छियै, नहि एतै तऽ चलि जेबै हम। कतऽ रहि गेलै? एते लेट किया लगा दै छियै? अरे हम कोनो छौड़ा नहि ने छियै, आइ काल्हिके जे छै ने स्टाइलिस्ट बुढ़वा छियै, तऽ कनि बचा कऽ ने आबऽ पड़ै छै। देखू, एहन बात अहाँ नहि बाजू, नहि तऽ हमरा मोनमे तकलीफ हुअ लगैए। कथीके तकलीफ हुअ लगैए? अहाँ छौड़ा किया कहै छियै जे हम नहि छियै? अरे अहाँ छौड़ासँ कोनो काम छियै? हँ, जखने अहाँ हमरा चाहऽ लगलियै, हम बुझियौ तऽ आब हमरा की होइए बुझलियै? हे भगवान, हमरा धीरे धीरे उमर नीचा जे जात रह, अपना आपके जवान एखनो हम बुझऽ लगतौ। ए जे जवानका छौड़ा नहि कऽ पेतै ने, ओ काम अहाँ कऽ दै छियै। की करबै, अहाँ तेना कऽ हमरा दिलमे बसि गेल छी ने, हँ, जे हमरा दिन राति हमेशा जे छै ने, आब खाना जे खाइ छी ओहूमे रोटी जे एना कऽ जे तोड़ै छियै ने, तऽ ओहिपर अहीँके चेहरा देखै छियै। तरकारी खाइ छियै, ओहूमे अहीँके चेहरा देखै छियै। सचमे? अहाँ दिलसँ हमरा उतरिए नहि रहल छी। दिलसँ तऽ अहाँ नहि हमरा उतरि रहल छी जे हम अपना ससुरारियोसँ भागल भागल हम अहाँ खातिर चलि आबै छी। हमरा तऽ कहलहुँ ने, जँ अहाँके बियाह नहि भेल रहत रह आ ओहि समय यदि लव हैत रह, तऽ हम अहाँके बियाहे नहि ओकरासँ करल दैतहुँ। अरे हम कनि उमरो भऽ गेल हँ, तऽ हमरासँ बेसी जवान अहाँके घरवाला बुझाइए, देखने नहि छी कोनो। देखिए, आइ काल्हिके जवान आसार होइ छै, लेकिन अहाँ बूढ़ोमे सारिल छी, एकदमसँ सारिल। ये दिल में बसलो अहाँ, हे धड़कन में बसा लिया। ये दिल में बसलो अहाँ, धड़कन में बसा लिया। अहाँ रानी छी हमर, अहाँ रानी छी हमर, ये राजा बना लिया। दिल में बसलो अहाँ, धड़कन में बसा लिया। अहाँके धड़कनमे तऽ हम बहुत पहिलेसँ बसल छी। कहाँ बसल छी? जाहि दिन दुनू आदमी बियाह कऽ लेबै, हँ, आ अपन घर बसा लेबै ने, ताहि दिन जे छै ई मिलऽ तिलऽके झंझट समाप्त भऽ जेतै आ हमेशा अहाँ हमरा दिलमे जे छै ने घर बना कऽ रहबै। देखू, जरूरी नहि छै जे हर प्यार करैवला शादिए करै छै। जकरा नहि बुझऽ आबै छै ओ शादी करै छै। नहि नहि, छोड़ू नहि। जे नहि। जे इंटरेस्ट मिलैमे छै से इंटरेस्ट साथ रहैमे नहि रहतै, कियाकि हमेशा हम अहाँके साथ रहब ने, तऽ हमरा देखैत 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 एक दिन अहाँके दिल जे छै से खाइ जकाँ भरि जेतै, आ जखनी भरि जेतै तखनी हमरा अहाँमे चलऽ लगतै एकदमसँ 36 के आंकड़ा। नहि नहि, से नहि हुअ वला अछि। अच्छा। सुनू। अच्छा, कोइ बात नहि। सुनू ने। की कहू? आब कते दिन इंतजार करबै, बुझलियै? कतेक दिन इंतजार करबै? जतेक दिन प्यार के गाड़ी चलतै ततेक दिन। आ बीचमे जे दुश्मन सब कहियो देख लेत आँय, तऽ अहूँके हाथ पैर तोड़ि देत आ हमरो तोड़ि देतै। ओहिसँ पहिने हाथ पैर किया तोड़ते? हो नौबते नहि एतै। जाहि दिन हाथ पैर तोड़ि देतै ताहि दिन सबके सामनेमे कऽ कऽ चलि देबै। अच्छा। अहाँ जे एहिठाम रहै छियै तऽ अहाँके कोइ किछु कहैया नहि ने? शक कोइ नहि ने केलक? नहि, अखन तक तक शक नहि केलकै हन, अब पता नहि आगू की हेतै। एहि दुआरे कहै छै कि कौन कहता है कि बुढ़ा इश्क नहीं करता, अरे कौन कहता है कि बुढ़ा इश्क नहीं करता, अरे इश्क तो करता है लेकिन उस पर कोई शक नहीं शक नहीं करता। सुनू ने, बहुते लेट भऽ गेलै। एक तऽ अहाँ लेट करबे करै छियै, हम बहुत पहिले निकललियै घरसँ। कहीं हमरा घरमे अगर खोजऽ लगतै हमर भाय आर, तऽ फेर बुझै छियै ने, गड़बड़ा जेतै बात। हम कते जाइ छी। दिन के लेल एलियै से कहू तऽ? जतेक दिन अहाँ कहबै ततेक दिन रहबै हम। आ यदि अहाँ चलियो जेबै ने तऽ हम ओहिठाम पहुँच जायब, हमरा जगह बता देब। हँ, अहूसँ चलै। बढ़िआँ बढ़िआँ कपड़ा पहिन लेबै आ एकदमसँ देवानन्द बनि जेबै आ एकदम चलि आयब हम। हमरा लए लहंगा खरीदने यऽ। अरे बाप रे बाप, ठीक छै। लहंगा के अहाँ कहबै तऽ सब किछु हम खरीद कऽ देब अहाँके। अरे बाप रे बाप, आब निकलि जाइ छी, कोइ देखैया नहि ने, डरो होइत रहैया। वाह, एहन तऽ दुनियामे कतहु नहि देखलियै हम। कनिया काकी, कथी लए बजैत जाइ छथिन? इएह बजैत जाइ छियै कनिया, की बजबै, देखै नहि छ गाम घरके बात नहि बुझै छ केना केना होइ छै? हमरा नहि पता छै की भेलै हन से, कहथिन तब ने बुझबै। कने सुनू ने। की? मंगलाके बहिन ससुरासँ दुइए दिन चारिए दिन हफ्तेमे दौड़ दौड़ आबै छै नैहरा। ओ तऽ हमहूँ आ हे सुनै छियै ने ससुराल। घरवला जागीर पर छै, बाहरमे नौकरी करै छै, बड़का हाकिम छै। बुझियौ हैं? एकर कनिया भागि भागि के तऽ ओ दौड़ते बा जल्दी। रोडे साइड साइडमे जमीन सब छै, महाधनी कर महासेठ ससुरा। आ तैयो हियाँ आबै छै, हियाँ कथी खबल छै जे दौड़ के चलि अबै छै एकरा? दौड़ कऽ आबै छै नहि बुझलह, घंटी बुढ़बामे फँसल छै। के दाइ? एहन लाल भुभुका घरवला जागीर वाला कहत, ई नीक वाला बात छै? ओहि बुढ़वा जरा केना ई फँसि गेलै? मंगला के बहिन संग। बाप रे बाप, अनुचित वाला काकी। गप भए रहल छै। जेकर घर वाला ओहन, जेकर घर दुआर ओहन, कहबै का घर के, आ से देखियौ हियाँ आबि कऽ ओहि बुढ़वा जरे फँसि जेतै। ओते अजमत छोड़ि कऽ, एहन लड़का के छोड़ि कऽ कनिया, आ तब आबै छै नैहरा दौड़ दौड़। ओकरा शरम नहि लागै छै कोनो गतरमे ओ बुढ़वा? ओहू गाम के लोग की कहैत हेतै, ससुरा के लोग? तऽ वएह ने कहै छी। समाज के लोग की कहैत हेतै? तऽ मंगला नहि कारण की छै जे ई कनिया दौड़ दौड़ नैहरा जाइ छै चारिए दिन पर, दुइए दिन पर, पाँचे दिन पर, एके हफ्तामे जाइ छै साते दिन पर? तऽ बहिन के कुछो ने कहे मंगला। किया ने गेलियै, सबके नीक लगै छै, राखने छै। एकरा कहै ने दौड़ दौड़ कथी लए आबै छी? हँ, नीक लागत हेतै, बुझै छै हमर कमाइ तऽ खिएबे करै है तऽ कोन ओकरा बात? दुआरि पर कनिया भनसिया नौकर चाकर दरवाजा पर ससुरामे। बुझियौ तऽ, आ से कनिया हियाँ पर आ रहतै से ओ बैठल। 80-90 बरस के बुढ़बा हैं, एक साल जीते कि ना टून दऽ कऽ चलि जेतै, तकरा लए दौड़ कऽ आबै छै। कथी के लोभ में? कोनो बात यदि बुझि जाय ओकर समाज ससुरा के लोग, तकरा रखतै? ओकरा तऽ ओतऽ रखे के बात तऽ छोड़ि देथिन, आ अपना गाँव में की लोग कहतै? अहुठिन घिनेतै, ससुरो घिनेतै, दुइ गाम घिनेतै, आ दुइ गाम से 10 गाम फलेतै। नहीं गन्हेतै। सासुर दुनू घिना देलकै, ई कोनो बात के जवाब भेलै? बेटी छै, बेटी जोखा रहतै ने, आ कि दौड़ कऽ एतऽ एतै? ओकरा बियाह कए देलकै, अपना घरमे रहऽ पड़ै छै ने, अपन धन मालके पकड़ऽ पड़ै छै ने। ओकरा भाय के नीक लागै छै तऽ हम अहाँ की करबै? मंगला भेटतै तऽ कहियो हमहूँ कहबै। हाँ तऽ कहतै ने, एना मे देखियौ। गाम के व्यवहार छै। सबके बेटी पुतोह न छै, बिगड़ि जेतै। खेत जमीन बेच के बेटी के बियाह कए देबै धनिकमे, आ सबके बेटी जे भागि भागि नैहरा एतै, भाय भौजाइके मुँह लटकतै ने, बिक लहरतै ने तामस। से देखियौ, ई कोनो बात भेलै? ओकरा देखते तऽ सबटा गाम के वएह भान वएह रूल पकड़तै ने। आ नहि कुछ कहतै तऽ कहतै ने जे ओकरा के शनिचरी एना केलकै, कहाँ कोइ कुछ कहल? कहाँ कुछो केलकै? हम सब एनाहिते करब से। कल ओकरो बेटी, ओकरो बेटी कहतै, ओ आबै छै ने गे चारिये दिन मे। जाथिन, हमहूँ जाइ छियै। जाइ छियै हमहूँ, कनि देखै छियौ ने। निकल घर से बाहर निकल। हैं? तू इहे दुआरे तू सासुर से आबै छी नहिरा में नाक कान कटावे लगा घिनौनी, हैं? की भलो, कथी ले तू एते की हमरा भेलै? आँय? तू कथी, तोरा बुढ़वा साथे की चक्कर चलै छौ घंटी बुढ़वा साथे? भगवान। हैं? हौ। एते सुंदर से के छोड़ के हट्ठा कट्ठा मर्दावा पातर छितर गोर भूरा के हो, जर जुआन हो, तकरा छोड़ के तोरा बुढ़वा में की मिलै छौ? तोरा हैं? के कहलका ई बात? के कहलको? पूरा गांव टोल मोहल्ला में पूरा हल्ला भेल छौ कि तू बुढ़वा से जाइ छी मिले ला कर छुप छुप देखो कर। भैया, एहन कोनो बात नहीं छै, तू कथी ले झूठे के खबर नाटक नहीं कर, हमरा कोनो बात नहीं छै। हम भाई छै, हम गांव घर में घुस छियै, हमरा नहीं पता है की छै नहीं छै, जे तू हमरा सिखेबी जे कोन बात छै नहीं छै जे। सोझे मुड़िया केहन कहै छै, चलि जो। हाँ चल जो, हम तोरा नहीं रखबो, एहन घिनौनी ना कटौनी के नहीं रखबे। हम सोचै छली कि हमरा माय बाप नहि घरमे हम अकेले छी तऽ बहिनके बजा लै छी बहिन आबे तऽ घर द्वार सम्हारि देत कनि खेती पथारी माल जाल देख लेत ई तऽ घर द्वार की सम्हारतै तऽ घर हमरा उजाड़ही पर लागल छै तू इज्जत प्रतिष्ठा तू बुराबे पर लागल छै नाक कटाबे पर बाजला ने बाजला ने मैं रहते तेहन बात नहीं ने कहते रहे मैं रहते तेहन बात तोरा आरती उतारती को आरती उतारती को गा आरती उतारती को तो दोसर के बात सुन के तू हमरा मारे छो गार दे दोसर के बात सुन के तू साफ साफ बता दे तू अपना कलेजा सीना पर हाथ धक कि तू बुढ़वा से नहीं फसल छी हैं? बाल बच्चा के छोड़ के नैहरा में दू दू टाका तकर बाद अबै छी कर ओता पर अथी करे ला झूठे कहै छ भैया हम नहीं एहन किछो करै छी हाँ हाँ नहीं करै छी सासुर में तऽ बाल बच्चा कनैत हेतै एतऽ पर तू नैहरा में आबै छौ गरी गोरसिया पसारे ला चुपचाप बोरिया बिस्तर ले आ घर से निकल जो हम अकेले रहब अपन खाना पीना बनाब अकेले हाथ झरकाब अकेले हम खाब हम हमरा नहीं जरूरी हम नहीं छै नहीं जेबा हम नहीं आ फेर हम यहाँ रहू नहि देबो जे कहि देलियौ हन बुझली ने तो तोरा की होत रहे छ झूठा फुसे के कोई कुछ कह दे छ तो बगैर देख ले तू झूठे फुसे कहै छै का आँय? बिना पदले पूरा गाँव में महक जाइ छै झूठे फुसे कहै छै चुपचाप बोरिया बिस्तर ले आ निकाल हमरा एहन बहिन के नहि रखै के जा इना कटौनी कुल हसौनी के नहि रखै छै बाप रे बाप लोक सबके बहिन सबके बेटी सबके हम दूसरे छली कि फन्ना के बहिन एहन छै फन्ना के बेटी एहन छै आँय आ तू तऽ हमरे घरमे बाप रे बा कथी तू करै छी गई निकाल निकाल तऽ हम टांग हाथ तोड़ि देबो जल्दी निकाल निकाल तू हमरा घरसँ सुनो ना भैया तू विश्वास करो ना हम एहन किछो नहीं करै छियै हमरा विश्वास भऽ गेलै बाल बच्चाके किया छोड़ि के एलही घरवलाके किया छोड़ि के एलही तू हम किया रहै छियै ताहि तऽ? दुआरे एलियै जे तू असगरे रहै छौ जाइ छै दू चारि पाँच दिन रहबै तकर बाद चलि अयबै हाँ हाँ दू चारि पाँच दिन रहबै लेकिन आब हमरा जरूरी नहि छै हम बुझि गेलियै सबटा बात तू किया आबै छी कैला आबै छी ताहि दुआरे हम अपने रहबै हम अपने खाना पीना बनाब जो जो तू निकल भैया भैया कभी भैया कभी भैया कभी तोरा मुँह से भैया नहीं निकलबे नहीं निकलबे भैया दुश्मनो ने एना करे तो हाँ के कलंक नी तोरा से निक दुश्मनो रहते लेकिन तू बहिन ने बहिन के नाम पर तू कलंक छ कसाई छ केहन छ तू बेहाया बेशरम कहीं का एको ती भाई बाप की इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचे कि केहन हमर बाप छल केहन हमर भाई है कर आ तब जाके बुढ़वा संगे चोच में चोच लड़ावेला चले है कथी देखली बुढ़वा में कथी देखली गए हाँ तू कहले जे सोचे दुनिया के लोग कथी से तू कहले चुपचाप जो बोरिया बिस्तर ले आ निकल जो बोरिया बिस्तर हाँ चल जेबा जान चल जो रहे के जरूरी नहीं छै नहीं तऽ टांग हाथ तोड़ि देबै तऽ घरवाला के हम फोन करै छियौ आ मेहमान के हम फोन कऽ के बजाबै छियौ आ कहै छियौ जेना हेतै तेना एकरा लऽ जाउ यहाँ पर रहै के कोनो काज नहि छै सुन के अहाँ के रूप काका मन होयत गोर लागै छियनि खूब खुश रह कहाँ जाइ छथिन आङ्गनमे कतऽ जेबै अरे बड़का टा गाम घर छै घरेमे बैसल रहू घरमे बैसल मोन नहि लगैए तऽ खाली कनि जाइ छी कनि टहलि लै छी ओ, केना आब मोन लगथिन पहिले वाला छै थोड़े पहिले वाला हाँ आब किया मोन लगथन हिनका हे तऽ पहिले वाला अखन वाला मे कथी फर्क छै है बहुते फर्क तोरा छै। नहि एकटा बात कह हाँ। जखन मिलै छै अनटेतले बात बजै छै पहिले आ अखन मे कथी फर्क छै तोरा की होइ छै हम बूढ़ भऽ गेलहुँ हँ अनटेटल कैला रहतै नहि बूढ़ कहाँ भेलखिन 16 बरस के छथिन हे हाँ। 16 बरस आ 17 हे की बात छ है एना किया बजै छ एना किया होइ छै ई नहि कहै छथिन जे हम जाइ छियै मंगला बहिन सब मिलै लेल लेकिन जाइ छियै घूमऽ फिरऽ कहै छै है है के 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 मंगला के मंगला आ ककर बहिन छ हाँ ठीके कहै आइ। छियै अनठिया के किया नहि कहथिन पूरा दुनिया घिना गेल छथिन अखन हमरा पूछै छथिन केकर बहिन केकर मंगला पढ़ै छै है कथी घिना गेल छै कथी घिना गेल छै जे मनमे अबै छ बाजि दै छ हैं देखऽमे एक रत्तीके छ आ बात बजै छ हते टा टा हाँ तऽ एते टाके बात छै तऽ कथी एतने टा कहतै मंगला बहिन संगे बात छी आ छै एते फला बड़का, बहिन कहबै संगे एतना छी बड़का बात छै आ छियै तऽ तोरा करेज किया फटै छ आ छियै तऽ तोरा करेज किया फटै छ लोक के दूसरे आँय? ना होइ छलखिन तोरा बहिन संगे नहि ने छियै तोरा संगे नहि ने छियै तकरा तऽ चप्पल से मुंह नहि पेले ए हमरा संगे कहलियै बहिन के मुँह संगे। सम्हारि कऽ बात मुंह कर सम्हार के ई बोलथिन मुँह सम्हारि कऽ बात मुंह सम्हार के ई बोलथिन जहाँ ने कने से लाज नीक शरम तऽ होबे ने करै छै बूढ़ारी भऽ गेलन जाय जाय वाला छथिन चचरी पड़ा जाय छन कनो छौरी जुअन की जुअन के छौरी मुँह खोजै लए शरम नहि विचार नहि होइ ए कहि देलियै मुँह के जे है ना हाँ। नक्शा बिगाड़ि देब हम अच्छा। नक्शा बिगाड़ि देब तोरा बिगाड़े में कम काल कहि जा इज्जत चलि जेतै एक बार तू हमरा मारा नहीं नहीं बूढ़ भऽ गेलै तऽ लोग दूर भऽ हाँ, तऽ गेलै दूर नहि नहीं दूर नहि आँय? भेलै अपना घर में घेरा बेटी पुतहु रहै हे छै तऽ तोरो संगे कने गप कऽ लेलियै तऽ हम की फँसि गेलियै ओ ई गप वाला आँय? बात छै ई गप वाला बात छै। उ जे से आके नहीं, नहीं, छोड़ के छोड़ छोड़ के ओहन घर दुआर छोड़ के बाल बच्चा छोड़ के हिनका खातिर अबै छै। है तऽ से पूछक ने ओकरा से। ओकरा से पूछक ने मंगला से। कहिए हिन खराब छै त ना मंगला से मंगला त खराब पाँच छियै। देतन मंगला त हाँ। पाँच देतन देखतन त। सौंसे घर में आगि तोही पूरा गाम में लगेने हाँ, छह। जाथिन ना पूरा त आगि लगल छथिन पूरा आगि लागल छथिन। हम हमरा कहै लगेने छै। छियै। दुनिया में जाथिन त पुछथिन ओकरा सब भरि गाँव के लोक के कहथिन सुनला जेना आइ के बाद हमरा यदि देखलक कि हम बुढ़वा आबि रहल छै हाँ। घंटिया तऽ रास्ता एकदम साफ कऽ रहल। हाँ बाप रे एकदम बुझला साफ ना? कर। फूल बिछा देबनि हिनका लए, फूल फूल कहै बिछा नहि देबै छै। फूल। दोसरा के दू सेना में कते तेज रहै छै। छोड़ि दै छियै ओकरा तोरे संग लव करऽ लगै छियै। चल ना हमरा संग जन की करै छै तोरा। की करै ओहे छै छौड़ी तोरा? जे तोरा कुछ कहै छै। भागला कि नहि भागला? भागै छन कि नहि भागै छन? कहै नहि छै। कहलकै। केहन दिन समय चलि एलै से नहि जाने की करू गाँव घर के लोक। मंगला रे। हाँ काकी। कतऽ जाइ छलही? एनहिए जाइ छै टोल तरफ की। ओ टोल जाइ छी? हाँ। बाप रे बाप तोहर जे सुनै छौ ने मंगला जे कहियो ने बाप पुरखा के अगाड़ी में गाम में सुनर न रहियो से बात सब सुनै छियौ। हमरा बारे में? तोरा बारे में नहीं रे तोहर तऽ एकदम बढ़िया आदमी छी। तऽ केकरा बारे में? कते तोहर बाप नीक खानदान में कते तोरा आर के नीक कते तोहर कुल खानदान दर दियाद कते बढ़िया नाम चलै छै। चलै छौ कि से ना तऽ आठ गामा छैहे। में? हाँ। हैं? आ तोहर बहिन जे दौड़ दौड़ आबै छै ओकरा कुछो नहि कहै छी किया आबै छै दौड़ दौड़ नहिरा? देखियौ। ओहन घर बर ओहन कए देली ओहन धनिक जागीर वाला लड़का लाल ट्रेस। हैं? गे ई बात से तऽ हमहूँ परेशान छी। एते सुन्दर घर वाला छै दूटा बेटा छै आ ओकरा बाल बच्चा छोड़ि कऽ तब नहिरा में गोरसिया पसारने रहैए। हैं? हैं? आ से हमरा अपने नहि नीक लगैए बुझलिही। मारलियै हन पिटलियै हन कहलियै जेना होतै तेना हमे निकल सुन एतऽ से। ना, सौंसे गाम गन्हा गेल छौ एकदम से। मंगला के बहिन दौड़ दौड़ दुइये दिन पर चारिये दिन पर हफ्ते दिन में आबै छै। घंटी बुढ़वा में फसल छै फैला गेलो एकरा जल्दी घर से निकाल दे आबी के बुझली नाक कटा यानी बात देतौ। तोरो सबके पता चलि गेल छौ? एगो बाप जेना जाइ छौ तेना तोरे सनेत्रिये के गप होइ छौ। बाप रे बाप। तऽ कहलियै धिया पुता कि कते खानदान कते नीक छलै बढ़ल 10 आदमी में चले वाला 50 आदमी में जवाब दै वाला। हैं? की ई कहै छै? कुरपातर की जन्मलो? की कहै छै? आ जे नहि कराबे बेटी, आँय? हाँ, ई झुका बेटी दै कुल छै। होबे करे ने तेहन होइ छै सर कटौनी नक कटौनी तेहन होइ छै ने से नाक कान बुझियौ कटा के हमरा राखि देलक आब हम की करू? एकटा बात कहत ओ 80-90 बरस के बुढ़वा हैं आ ससुरा में ओहन धनिक पोखरि इनार हमरा वाला। बुझाय कि पाई के लोभ पर है कि कथी के लोभ पर बुढ़वा में कथी देखलकै? घरो वाला तऽ जागीर कर छै पैसे पर सुतै छै सबटा। पैसा के कोनो कमी छै? कम धनिक में छोड़ी के केली कम खर्चा भेलै छोड़ी के बियाह में? नहीं से तऽ देखै छी ना अकेले हम कते परेशान भेलियै। हमरा विचार से एकरा जल्दी निकाल के घर में के दे आबी ससुरा अच्छा के। ठीक है तू शांत रह। ओकरा मारलियै पिटलियै हन ओकरा कहलियै हन तू चलि जो ससुरा। हाँ। अगर नहीं गेलै तऽ एहि बेर हम झोंटा पकड़ि के ओकरा घर से बाहर निकालबै। एकरा झोंट पकड़ि ले झाँटिते ले जो ससुरा। उहे कहे हमरा ठिना नहीं जा तू। बस। आबै के छौ? कहबै कि भाई मरि गेलौ तोरा ले। जो। कहिया हमरा मन हेतै ने देखै के तऽ हम भरदुतिया में एबो। हाँ। अच्छा हम कथी लए जायब? एहन ना कटौनी बही तऽ कथी लए भरदुतिया में अकेला रक्षाबंधन में जायब हम तऽ राखी बनाबै लए ई कुल हसौनी से। घिनौनिया भए गेलौ ना कटौनी कुल हसौनिया एहन भए से हम गेलौ। रिश्ते खत्म कऽ लेबै हमेशा हमेशा के लिए। एना जे करतै। लेकिन ई सब बात ककरो नहि कहिए बुझली एगो काकी? हम की कहब हमर इज्जत मंगला? तोहर इज्जत नहि हौ। मेरो बेटा जानि कऽ देखो केहन खानदान रहि जाइ छै मंगला के कहबै तोरे बात सनेत्री के होइ छौ आइ काल्हि। अच्छा ठीक छै काकी चलै छौ तऽ कनि हमरा लेट भऽ रहल ले जो। ठीक। जल्दी ओकरा निकाल घर से नहीं तऽ और ज्ञान घिने गेलो और ज्ञान है जेतौ। तुमको चाहा तुमसे प्यार किया। अखन तक नहि एलैया कनि कनि डरो होइया। ओना तऽ हम डरै नहि छी। लोक बुझि गेलैया तऽ बुझि गेलै की करतै? हैं बेसी कहतै तऽ भागि कऽ बियाह कऽ लेबै। लोकसँ डरबै? हाँ अरे प्यार किया तो डरना क्या है प्यार किया तो डरना क्या प्यार किया कोई चोरी नहीं की प्यार किया है प्यार किया कोई चोर। छुप छुप के मिलने। सबटा सुनै छलियै अहाँ? सबटा सुनै छलियै। के जानि गेलै? ए छोड़ू ना ओ सब बात। कहलकै जे लोक सब जे छै ना हाँ। हाँ ई जे देखै छै ना नबका नबका धोती स्टाइल में ना हाँ, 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 तऽ आब लोक सबके करेज फाटा लगलैया। सुनू ना फाटा दियौ। हमर भाय ने हमरा बड्ड बेर मारलक बुझलहुँ? आ कहिए मार अहाँके मारलक? हाँ कहिए के तऽ सब भाग। अहाँके मारलक? हाँ हाँ ओकरो लोक अखन नहीं अखन हम जाइ छी सार के खून कऽ जा देबै। जा जा यौ यौ यौ। नहीं। हम अहाँ से मिले ले गेली, अहाँ हमरा भाई के खून नहि, अहाँके मारलक केना आ ओकर कोन अधिकार अहाँ पर? हमरा एकटा कहू, कोन अधिकार? भाई छियै ने, माय बाप एहि दुनियामे आब हमरा नहि रहलै, एगो भाय छै आओर भाइये लगन आबै छियै ने, ओकरा कोइ उल्टा सीधा कहि दै छै तऽ सब भाइके ने हानि हुअ लागै छै जे हमरा बहिनके बारेमे किया कहैए। ताहि दुआरे ओ अपन फर्ज अदा करै छै, तैँ मारलक आ कहलकै हमरा चलि जाइ लए एहिठामसँ। ये तऽ अहाँके सब दिन मारैया। नहि नहि, सब दिन नहि ताहि लऽ मारै। कऽ कहै छै, सुनू ने, आब ई सब मिलनाइ जुलनाइ जे छै ने, आब हमरो बड़ा हमरो जे छै गाममे सब कहैया। हँ। हँ, ओ भुटिया नहि अछि? हँ। अथी नाम चुनमुनिया, ओ हमरा कहै छै, ए तेना कऽ लथारि देलियै ने हम ओकरा। हँ। तेना कऽ लथारि देलियै, एहिके बाद जे छै से ओ हमरा टोकत नहि। तऽ तऽ बड़ी नीक काम केलियै। आ हमरा ओकरा सबसँ की लेना देना, बस अहाँ हमरा नहि लथारू आ नहि हम अहाँके लथारब, बुझलियै? दुनू आदमीके दिलमे दिल मिलल छै ने, भऽ गेलै। चलू, दुनिया ओहिना ने एक दूसरे प्यार करैवलाके बीचमे दुश्मन बनल रहै छै। आखिर ओकरा सबके काम छै अपना सबके ताक झाँक केनाइ, आओर अपना दुनू आदमीके काम छै एक दूसरेसँ मिलन जुलन केनाइ। लोक की कहै छै बुझलियै? की? कहै छै पागल भऽ गेलैए, पागल। तऽ एकटा बात कहू, प्रेममे लोक पागले भऽ जाइ छै ने? जरूर। सुन पगली गे, पागल कहैया जमाना, सुन पगली गे, पागल कहैया जमाना, जमाना कहै। होइए मरि जैती नहीं तऽ जहर खैती, लोग सबके सुनी सुनी ताना। सुन पगली गे, पागल कहैया जमाना। कह दियौ, प्रेममे पागल जाबे नहि हेबै, हँ, तऽ प्रेम करैके कोइ मायने नहि रहै। लैला मजनूके देखने छलियै? हैं? ओकर सिनेमा देखलियै, एकदम प्रेममे पागल भऽ गेलै, तखन ने ओकर नाम भेलै लैला आ मजनू। हैं? तऽ अहाँ भऽ गेलियै हमर लैला, हम भऽ गेलहुँ अहाँके मजनू। अपना दुनू आदमी एहि गाँवमे इतिहास रचि देबै। पागल कहौ, हँ, मरकी वाला कहौ, टुनकी वाला कहौ, जे कहौ, कोनो मतलब नहि छै। बस प्यार किया है प्यार करेंगे, प्यार किया है प्यार किया है प्यार करेंगे, छुप छुप आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया, प्यार किया कोई चोरी नहीं की, चुप चुप आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। आ जखन प्यार के लिए डरऽ के कोन बात छै? कोनो बात। दुनिया बजैत रहत, अहाँके भाय बजैत रहत, बाप बजैत, जे कोनो मतलब नहि। जब अहाँ एते दुख और दर्द उठबै लए तैयारे छियै तऽ हम अहाँके हमेशा साथ छी, टेंशन नहि लिअ। जिंदगी भर के लिए, जाबे तक हमरा अहाँके बीच साँस रहतै, हँ, ताबे तक हम अहाँ मोहब्बत करबै। हँ, दुनिया जरै छै तऽ जरऽ दियौ। ठीक छै, सुनू ने, कोनो लेट भऽ गेलै बहुते की। आ सुनू। की? यदि मारि नहि खायब, खाली प्रेमसँ चलि जायब। अरे जेना एहिठाम मिलै छै तेना ओहुठाम कोनो गाछीमे बजा लेब। ठीक, आँय? ठीक, ठीक। ओहुठाम मिलब। ठीक छै, चलऽ दियौ, टाइ हमर भाय कहीं चलि टाइ जेबै। टाइ बाबा, मुआ, मुआ, मुआ। बाप रे बाप, देखियौ, लोक तऽ बुझि गेलै। आँय? जब एकरा पर नहि असर छै तऽ हमरा कोन? आँय? हम आब एकरासँ बियाह कऽ लेबै आ अपन घर बसा लेबै। एहन एहन आदमी चारिटा बुढ़बा गाम मे भए जाय ने, दूटा तऽ आगि लगा। कहता है ए, बुढ़ा घंटी बौआ। इश्क नहीं करता। बाबा, काल्हि बहुत फिल्म गाना गाबै छियै, की बात? की करबै, मन बड़ चंगा। खुशी मे देखै छी। नहि नहि, मन चंगा तऽ कठौती मे कठौती मे गंगा। हँ, ठीके कहलियै। देखियौ, कहऽके मतलब ई छै कि हमेशा आदमीके बूढ़ो भऽ जाय ने तऽ एकदम अन्दरसँ अपना आपके कहा हम जवान छी, हँसैत रहू। ओहिसँ की होइ छै? औरदा बढ़ै छै। ए, औरदा बढ़ै छै, औरदा घटैया। हट, कथी कथी ला औरदा घटत हमर? एहने शराप दै छ। ये जमान में तऽ चश्मे नहि देखने रहू, एहन फीट फाट नहि देखने रहू। आब जँ जँ बुझै छै, आब टाटी पर जेबै तऽ तऽ आब फेस बदलै छै, की आ बात? चश्मा। बाप रे। देखी भौजी, ई चश्मा जे छै ने बहुत पावर के। काठमांडू से मंगेलियै ये देखऽ मे छै कनि स्टाइलिश छै आ एहिमे जे छै से नजर वाला जे छै ने पावर वाला छै एहिठाम से जे तू अबैत रहबी ओहिठाम से ए। हँ तीन कोस लोग के देखै छी हँ हँ से बाप चश्मा रे छै बाप से चश्मा हँ जमान में लगत तऽ कनि क्षमतो आबत कनि निको लगे आब ई सब नीक लगै अहाँके हैं? नहि तू कहऽ की चाहै छै बौध हमरा से कह की चाहै छी की कहऽ चाहै एकटा बात कहू तऽ अहाँके ओकरा मंगलाके बहिनसँ कोन जरूरी अछि कोन मतलब के के मंगला मंगलाके बहिन सने चिड़ीसँ सनी चिड़ी हैं? ई अच्छा भरि सासुर में छै ओ ससुरा से जे एतऽ आबै छै दौड़ दौड़ दुइए दिन पर चारिए दिन पर एके हफ्ता पर की बात अहाँ खातिर ओ दौड़ कऽ आबै है, छै जे जे मन होइ छ से बजने हँ। जाइ छियै आँय जे मन होइया अहाँटा बुढ़बा छै भरि गामक की आओर छै आँय, तब आओर बुढ़बा के हमरा से कोन अथी लेना देना आँय? छुद्दर भए गेलियै हे कहि देलहुँ भौजी कहै छी तऽ मुँह भौजी, सम्हारि कऽ हमहूँ बात गाँव करू कहै छी। सुधर भऽ गेलहुँ अहाँ अहाँ घरमे गेलहुँ हँ चटै लए ए हम की हमरा घर के जेबी चाटे लए आँय? के जेबी हमरा घर चाटे लए नहि नहि अब छाटबे करबो हम छाटबे चल तोहर करबो। खराब भए गेल हाँ चल खराब भऽ गेलै मरे टाइम में तोरा घर में ताक झाँक करे लागल ये हे हमरा से मुंह नहीं लगाओ हमरा से बुझलियै मुंह ने? नहीं लगाओ भरि गाम के लोग ए कतेक अहाँ गारि देबै भरि गाम के लोग बजैया बाजऽ दियौ लोग बाजऽ नहीं नहीं लोग देखै छै नयका नयका कपड़ा बुढ़वा बाजऽ पहिनै छै दियौ। स्टाइलिश चश्मा कहलकै पहिनै हम छै तहिना। सुनरी हमर बहुत सुनरी आ गाम पर के लोग भले बनरा हाँ बनरी। ठीक कहली ठीक लोग साध कहली ले साइध ले मरे काल में लोग हे धौलैया देत मरैत काल में एहन काम नहीं ए। करू जिंदगी में एहन हे। काम नहीं करू नहीं करते रुपैआ रहते ना मरैत तऽ कला कोई आबि कऽ जे छै ने चारि गो कन्हा दऽ देतै मरैत कला लोग नाम कमा के छै ई नाम नाम के कमा। डूमे के जेतै तर में धसा के आ चुप आइ के भऽ, बाद जे छै ने बाप रे, अंट संट नहि बाजल करब कहि ओहन देलहुँ। धनिक भाव छोड़ी के बियाह कए देने छै एकरा खातिर छोड़ी दौड़ दौड़ आबै छै एहिठिना हँ, तऽ मंगला अबै के छै, माटा पर अबै छै अबै बाधा छै भए रोकि गेल। लियौ रोकि लियौ रोकि लिअ अरे भेंट के देत सवाल फट, हमरा फटकै छै खराब आदमी आ ई की बुझाइ छै छौरी के कहाँ गेला गे गे सवित्री की बोला बाहर निकल आ गे तोरा बुढ़बा संगे कथी चक्कर छौ कोई बुढ़वा से घंटी बुढ़बा संगे दिमाग आर तोर खराब हो गेल तोहर दिमाग खराब भऽ गेल हन सौंसे गाँव में पूरा हल्ला भेलै कि तू घंटी बुढ़वा संगे फसल छी हाँ सबसे तू गाँव में सासुर छोड़ के तू नैहरा में तू कथी करे आयल छी घर वाला के छोड़ के नैहरा लोग नहीं आबै छै की तऽ नैहरा आबै छै ताहिके मतलब कि तू बुढ़वा से तू प्यार मोहब्बत करबी आ तू के फसबी कहल तोरा हैं? के कहल तोरा के कहल तू हमरा सिखेबी हमरा तू कभी जे के कहल कहन हैं हो छियो छियो बुढ़वा से पसंद किया छै बुढ़ा तोरा से नहि पसंद छलौ ए, नहीं पसंद आँय? तो पहिले देखै छौ जे बाजे लाबै छौ कथी देखै छियै पूरा गाँव में हल्ला हम कथी देखबो जहिया हम शेर पर देख रहल स्पॉट पर तऽ बुढ़बा के दांत तोड़ि देबा तोरो टांग हाथ तोड़ि देबो जे कहते से करते जे दोसरा कहतै से करतै जो ससुरा नहीं जेबे एता कथी करबी कथी करबे एता तोरा बुढ़वा से तू प्यार मोहब्बत करबी कथी? तू ई देखलो? घर छै कि कथी छै तू देखलो देखलिए हन पूरा गांव में हल्ला भेल है पूरा गाँव में हल्ला चल निकल हाँ पूरा गाँव के लोग कहता जे हम मर गेलिए तो तू कहियो मर गेलही निकल जो और नहीं त की और नहीं त हम की? तोरा एहन बहिन के नहीं रखै छी कुल हसौनी के ना कटौनी के हम रहो पाग गिरौनी के हम नहीं रखै हाँ, छी हम रहबै। जरी कहाँ कहाँ रहबी कहाँ रहबी कहाँ रहबी कहाँ रहबी तू कहाँ रहबी तू निकल निकल तू हमरा घर से बाप रे भाई नाम हमरा बियाह शादी है अगुआ सब एतै त की कहै कि नहीं, मंगला के नहीं, बहिन एहन छै ओहन छै नहीं नहीं होता बियाह हाँ तू और तऽ की चाहै लागब? छी हाँ। कि बुढ़वा लऽ के हम एकदम आराम से रही आराम हमर बियाह होय चाहे नहि होय अपन सुख तकै छी लेकिन हमर सुख नहि तकै कोन छी अपना सुख हमरा भगबै छौ तू एतऽ ओ अपना सुखे से रही तऽ तोरा हम बजेबे नहि करतियौ बजेबे ने करतियै आँय? एक दू बात दिन बता। नहि होइ छै कोनो ने कोनो बहाने मारपीट कऽ एक बात बता तू घड़ी घड़ी कथी लाबै छी हैं घड़ी घड़ी लैहर छै तऽ अयबै ने ओ लैहर छै सबटा सब लोग के पता चलि गेलै कि तू कथी लाबै छी आ केकरा ले आबै छी आ तू मुँह से बैज दै छी ने जे बुढ़वा सब फसल छै बुढ़वा सब बुढ़वा तोरा बड़ नीक लगै हौ घर घर वाला तोरा बड़ खराब लगै हौ बड़ खराब लगै हौ आँय ओ हमरा घर वाला नहि नीक लागै छै हम नहि रहबै घर वाला पर तऽ पहिले कहै छी ओ, हम छियै बुढ़वा हाँ हाँ बाप रे बाप बुढ़वा पर बड़ गुमान बुढ़वा में कथी देखली गे कथी देखली बुढ़वा में आँय ओते हट्ठा कट्ठा सिया उल्लू के पठा ओकन मोटा तगड़ा ओकरा छोड़ कऽ आ तू बुढ़वा से फसल बुढ़वा से प्यार करब तऽ कऽ ले बुढ़वे से बियाह कऽ ले पहले ही हमरा कहिता तते रुपया हम कैला बारात साजि के बियाह शादी केलियो नहीं करती कियो हैं एते रुपया तू तू हमरा फंसा देला ना ओते रुपया बची तऽ हम घर दुआर बनैती तऽ देखै छी झोपड़ी के घर में हम रहै छी काहि कटै छी पानी आबे तऽ घर चुअै आ पानी ओढ़ि के दिन गुजर काटै छी आ तोरा कनिको चिंता फिक्र नहि कथी के चिंता हमरा कथी के चिंता रहतै आँय तू ही एगो दुनिया में भाई छौ तू ही एगो हमरा बियाह शादी केलू तोरा नहि तऽ कसाई भाई भगवान केकरो नहि ये तऽ बियाह शादी करै छै तऽ बहिन रहै छै ने इज्जत भाई बाप के पाग बचेने रहै छै ने कि तोरा नहि तऽ पाग गिरबैत रहै उछालैत रहै हाँ रह रह तू घर में है ना हम ही जाइ छी हाँ तऽ जो फेर लौट के नहीं अइहे हमरा घर में नहीं तऽ टांग हाथ तोड़ि देबो जो बुढ़बे संगे सेनुर दऽ दिहे बुढ़बे के कहे बियाह कऽ ले तऽ लऽ के चलि जइहे सेनुरा के चलि जेतौ जो एहन बहिन से बिना बहिने के रहब अकेले रहब हम।